स्पेशल रिपोर्ट अपने सम्पूर्ण गोटे के स्वागत अछि। हम जनकपुर धाम महानगरपालिका वार्ड नंबर 16 स्थित उपस्थित छी श्री श्री 108 बाबा कपेश्वर नाथ मंदिर में। आइ जे छै से सोमवारी मेला के पूर्व जे तैयारी में आइ शोभा यात्रा एहिठामसँ गंगा सागर जाकऽ सब बस भरि कऽ आ फेर पुनः जे छै से एहिठाम राखल जेतै। आ आइसँ विधिवत रूपमे जे छै से संध्या आरती हैत। एहिठाम जे युवा क्लब द्वारा कपेश्वर युवा क्लब द्वारा जे छै से भव्य मेलाके जे छै से आयोजन कयल गेल छै। ओहिमे हरेक साल रहैत अछि कि एहि बेरमे जे छै से ओहोसँ भव्यता जे छै से एहि बेरमे मेलामे ईसभ देलखिन हँ। आ एहि बेर जे छै से खास कऽ कऽ आ श्रद्धालु भक्तजन सबके विशेष उपस्थिति रहत। ओना एहिठाम कहल जाय हरेक सोमवारी होय अथवा तीजके पाबनि होय अथवा अन्य शिवरात्रि होय, ओहि सबमे हजारो हजारके संख्यामे जे छै से एहिठाम भीड़भाड़ रहै छै। लेकिन एहि बेर जे छै से ओहोसँ विशेष उपस्थिति रहल श्रद्धालु भक्तजनके। एहि दुआरे एहिठाम हरेक प्रकारसँ जे छै से तैयारी भऽ रहल छै। जेना एहि कलश यात्रा छै, परसूसँ जे छै से सोमवारी एहिठाम मेला स्टार्ट भऽ जेतै। एहिठाम एकदम श्रद्धालु भक्तजन सबके जे भीड़भाड़के मद्देनजर करैत एहिठाम ओहि प्रकारके तैयारी भऽ रहल छै। एहिठामके हमसब जे अध्यक्ष छथिन हुनकासँ बातचीत करब। ओना कहल जाय तऽ बाबाके महिमा आबि चुकल छै। बाबाके महिनामे आ कहै छै बाबाके महिमा ओहिना बनल रहै छै। आ जे ई भोला बाबा जे कहै छै अपनेके दुनिआँके सबसँ बड़का जे मुख्य हुनकर बनाबऽमे भूमिका छनि। आ एहन महिलासँ लऽ कऽ पुरुष तक जे छै से हुनका जे महादेवके सबगोटा पसन्द करै छनि। हुनका जेना भाङ्ग धतूर सब पसन्द छनि ओहि प्रकार जे छै से हुनका लिंग शिवलिंगपर चढ़ाओल जाइ छै। आ एहिठामके कोन प्रकारे जे तैयारी भेल छै ई सावनके मेलाके लऽ कऽ ओ दृश्य अपन सबके देखाब। एहिठाम अखने आइ हजारके संख्यामे भीड़भाड़ छै। विभिन्न जे छै से मान्य मंत्री सब एहिठाम आबि कऽ कलश यात्रामे सहभागी भेलथि हँ। अपने सबके सम्पूर्ण दृश्य हमसब एहिठाम देखाबऽके प्रयास करै छी। श्री कपेश्वर युवा कमेटी के अध्यक्ष तहिना हमरा सबके बीचमे ई कपेश्वर युवा कमिटी अध्यक्ष जयसिंह मनोज साह जी छथिन। ई श्रावण मेलाके आइ पूर्व तैयारीमे जे छै से शोभा यात्रा एहिठाम सजेतै आ गंगा सागरमे खड़ा कऽ जे छै से फेर मन्दिर भी एता। एहिके तैयारीमे की केहन हिनका चुनौती कहल जाय अथवा की की केलखिन हँ एहि मेलाके लऽ कऽ आ की सब कहथिन जे ई चारिटा श्रावण जाहिमे सोमवारी पड़त ओहिमे ओहि हम स्वागत करब चाहब। स्पेशल कंपनीमे स्वागत छै। धन्यवाद चाहे मैम। अहाँ सबके श्रावण के उत्सवसँ ठीक 2 दिन पहिले भव्य कलश यात्राके शुरुआत होइ छै। ओहि कलश यात्राके तैयारीके क्रममे हमसब विगत 1 हफ्तासँ लागल छी। ओहिमे पत्रकार सम्मेलन जैसे समाजमे और निकाय सबके जानकारी हुए कि कलश यात्रा वो महादेव जीके कलश यात्रा है। एतेक महिला सबके बहिन सबके जे एतेक श्रद्धा जुटल रहै छै। एहन कलश यात्रामे हजारोके तादाद सिर्फ कलश बोकऽवला दीदी बहिन सबके उपस्थित अछि। ओहि साथ साथ साथी सब और संघ संस्थाके अन्य संघ संस्थाके भी प्रतिनिधि सब आबै छै। हिनको सबके श्रद्धा सब जैसे कपिलेश्वर नाथ महादेव मंदिरमे आज दिन भरमे सवेरे 6 बजेसँ रात्रिके 12 बजे तक औरत सबके विभिन्न समितिके जिम्मेवारी देल गेल छै। सबसँ पहिले तऽ हमरा सबके कलश यात्राके एकटा मूल संयोजक छै। ओहि संयोजकके अन्तर्गत कोनो भी बहिन भाइ बीचमे कोनो चीजके उदरता नहि हैत ओहिके लेल हमसब 3टा टीम बनेने छी। टीम लाइनके अगाडि एकटा टीम रह, बीचमे एगो टीम और पछाड़ी एकटा टीम और कार्य समिति पूरा मोर्चाके देखैके जिम्मेवारी लेने। तऽ 35 जनाके स्वयंसेवक बनेने छी। तेनाहिते प्यास स्यास लागे ओहिके लागि एकटा अलग समिति रखने छी। गंगा सागरमे जे कलशा भरता ओहि समय पर कोनो बच्चा सबके कोनो किसिमके दुर्घटना नहि होइ ओकरा लेल एकटा समिति बनायल गेल छै। मेलामे खास कऽ जखन से सावन स्टार्ट हेतै आब अपने दिन परसू छै तऽ ओहिमे कतेक स्वयंसेवक रहतै किएक तऽ एना कपिलेश्वर बाबा भी बहुत ज्यादा भीड़भाड़ रहै छै। एहिमे भी सुनल जा रहल छै कि विशेष भव्यता अपने सब हेतै तऽ विशेष रहतै नहि कतेक स्वयंसेवक अथवा प्रहरीके सहायता अपने सब कतेक लेबै। 150 जना श्री कपिलेश्वर नाथ युवा कमिटीके सदस्यगण सब छै जे विभिन्न समितिमे भीतर 2 सेकेंड एकटा श्रद्धालुके जीव मौका देल जेतै। और भीतरमे 4 शिफ्ट काज करतै, ओ चून सबके साफ सफाइके लेल। मन्दिरके भीतर लाइनमे 60 जनाके 20-20 जनाके जे टीम बनायल गेल छै ओ लाइनमे व्यवस्थित करतै। और परिसरमे अलगे 20 जनाके टीम बनायल गेल छै, परिसर व्यवस्थित करतै। एनाहिते मेलाके लेल 20 जनाके टीम बनायल गेल छै, मेला व्यवस्थित करतै। एनाहिते ट्रैफिकमे हमरा कमिटियोसँ 5 जना और जिला ट्रैफिक प्रहरी कार्यालयसँ सेहो प्रतिनिधि पठेतनि। वार्ड नंबर 16 के चौकीसँ सेहो प्रशासन सबके सहयोग रहता, स्टेशन रेलवे चौकीसँ सेहो प्रशासनके सहयोग रहता। एहि हमसब सारा चीज व्यवस्थित कऽ हमसब एहि बेर पूरा नितान्त सब श्रावण पूजनोत्सव भव्य एवं सभ्य और शांतिपूर्ण वातावरण होइ ताहि हमसब आशा अपेक्षा राखी। बहुत बहुत धन्यवाद। इस जैसे मनोज हिनका सब हमसब जे छै से अखन निरंतर रहब बनल, किया तऽ एहिठाम भव्य मेला लागल वाला छै सोमसँ, आ ओहि खास कऽ कऽ कहल जाय तऽ श्रावण सोमेके मेला जे छै से एहिठाम भव्यता देने छै। तऽ हमसब एहिमे अखन बनल रहब, एहिठाम अपन सब देखाओ छै कति सौभाग्य भी कलश यात्रा के एहिठाम निकलि रहल छै 77 ठाम जा रहल छै। तहिना एकदम भावनापूर्वक जे छै से कलश यात्रा निकलि चुकल छै दिल्ली आ एहिठाम कपिलेश्वर वार्डमे जे छै से वार्डमे घुमि कऽ यात्रा जे छै से देख सकै छी। एकदम आता बढ़ा रहल छै भगवान भगवानके बहुत ज्यादा पसन्द छै महादेवके यात्रा जे छै से आब एहिठामसँ सागरके धारा पर मन्दिरमे आब आइ 7 बजे जे छै से तहिना ई श्री श्री 108 बक्रेश्वर बाबा मन्दिरमे सबसँ जे ऐतिहासिक एकटा जे निशानी अखन मात्र एकटा रखि पड़ै छै, किएक तऽ सब चीज एहिठामसँ जे छै दोसर मन्दिरमे लऽ गेलै, लेकिन ई घंटी जे छै से ऐतिहासिक घंटी छै, ई सबसँ पुरान घंटी छै। देख सकै छी अपने सब जे ई घंटी एहिमे एकटा सबसँ ऐतिहासिक रहि गेल छै। एहि घंटीके प्राय जे मन्दिरमे अबै छै दर्शन करऽ से ई घंटीके दर्शन करबे टा करै छै। आ हरेक मन्दिरमे जे घंटी टाँगल जाइ छै आ ओहिमे सँ जे धुन निकलै छै ओ एकटा शान्तिके प्रतीक जे छै से मानल जाइ छै। आ एहिठाम जे छै से देखै छियै अपने सबके जे एकदम अखन तैयारी जे छै से एकदम नीकसँ जे भऽ रहल छै। सर सफाइ सबसँ लऽ कऽ मन्दिरके सर सजावट सब जे छै से अपन भएटा रहल छै। आ एहि क्रममे जे छै से आब ईसब कलश एहिठाम अनता आ आइ साँझसँ जे छै से आरती एहिमे हैत। एहिमे सम्पूर्ण गोटेके जे छै से योगदान छै एहि वार्डके। कहल जाय तऽ एहिमे मान्य मन्त्री अथवा सांसद सबके सेहो जे छै से सबगोटाके एहिमे सब सहयोगसँ जे मन्दिरमे सब साल ओना पर्व होइ छल, ई पाबनि मनाओल जाइ छल, लेकिन एहि बेरमे जे छै से किछु विशेष जे छै से कहै छै आदमी दिन भले बीत रहल छै, भले कलयुग चलि आयल छै, लेकिन कलयुगमे जे छै से ई भगवान प्रति जे छै श्रद्धा आओर बढ़ल जाइ छै। अखन जेना कनिक दिन पहिने अपने सब देखने हेबै जे एकटा मठेश्वर नाथ महादेव जे कलयुगमे आबि कऽ फेरसँ उखड़लखिन। हुनका कहल जाइ छै से राजा जनक की चौथो महादेव जे चारू ठाममे रहथिन स्थापित केने, ओहिमे से एकटा महादेवके प्रतीक छै। आ कहल जाइ छै जे आदमीके श्रद्धा दिनों दिन बढ़ल जा रहल छै, भले एहिठाम कतबो किछु किया नहि भऽ जाय, लेकिन श्रद्धा दिनों दिन बढ़ल जा रहल छै। हमरा सबके बीचमे वरिष्ठ पत्रकार सेहो छथिन, कमिटीके कमिटीके सलाहकार सेहो छथिन। आइ मन्दिरके इतिहास की छनि से हमसब जानऽके सेहो प्रयास करब। श्री नारायण हमसब ओना अंकल कहै छी, लेकिन एकटा सहकर्मी छी हमसब अपनेके स्वागत छै बहुत बहुत धन्यवाद। तीन मंदिर के की ऐतिहासिक असर? मंदिर के इतिहास के बात करबै तऽ ई त्रेताकालीन मंदिर छै। एकर पुरातात्विक, धार्मिक, प्रागैतिहासिक और एकर जे कलाकृति सब छै, मूर्ति गर्भगृहमे जे मूर्ति सब जे कलापूरी कला पत्थरके जे मूर्ति सब छै, जँ ई तीनू तरहके सरकार एहि मन्दिरके इसे ध्यान देने रहितो, ई अन्तर्राष्ट्रीय स्तरके पर्यटकीय धार्मिक स्थल भऽ सकै छलैए। त्रेता कालमे राजा जनकके राजधानी जनकपुर धामके संरक्षणके सुरक्षाके लेल एहि राजधानीके चारो कोनामे 4टा महादेवके स्थापना कयल गेलै, जेना पश्चिम पश्चिम कोनामे जनेश्वरनाथ, उत्तर पश्चिम कोनामे पीठेश्वरनाथ, तहिना पूरब दक्षिण कोनामे कल्याणेश्वरनाथ। एहि तरहे और राजा जनक जी अपन नित्य दिन पूजा करऽके लेल आराध्य देवके रूपमे, कुल देवताके रूपमे ओ बाबा कपिलेश्वर नाथके त्रेता कालमे ही स्थापना कऽ कऽ ओ नित्य दिन गंगा जीमे स्नान कऽ कऽ हाथी पर सवार भऽ गिरजा स्थानमे फूल लोढ़ि कऽ आ तकर बाद एहिठाम नित्य दिन जानकी जीके गोदमे राखि कऽ एहिठाम जे से ओ पूजा करथिन। तत्पश्चात आब एम्हरके बात करी तऽ 1990 सालमे ई मन्दिर अहाँके भूकम्पके चपेटामे पड़ि कऽ धरातलमे पहुँच गेलै। एहिठामसँ भोला बाबाके श्री शिवलिङ्गके अर्धिनाथ मन्दिर छै हमसब पूरब, ओहि मन्दिरमे जाकऽ स्थापना कयल गेलै तत्काल लेल। और 2039 सालमे एहिठामके समाजसेवीके यज्ञ प्रसाद पैदा, जकरा हमरा सब कान्छा बाबू नामसँ जनै छलियै, ओ अहाँके पुरातत्व विभाग कऽ कऽ तकर बाद एहि मन्दिरके जीर्णोद्धार करलखिन। हमरा सबके एहिठामके जनकपुर नगरपालिकाके या इंजीनियर, तत्कालीन इंजीनियर अभी शशिवंशी दत्त, इंजीनियर शशिवंशी दत्त, हुनकर ओ नक्शा बनेलखिन। आ एहि तरहे अखनका जे मन्दिरके प्रारूप देखै छियै से अखनका मन्दिर इएह छै। ओना एकरा तऽ अखन 3 तरहके सरकार छै, कोनो तरहके जे से एहिपर चेष्टा नहि रखै छै। मान मन्दिर सब प्रति जे शासन देबाक चाही, खेत पास जे छै से एहि तरहके सरकारमे ओकरा नहि जाय नहि जा रहल। जी, बहुत बहुत धन्यवाद। ई एकदम ओना कहल जाय तऽ एकदम आध्यात्मिक व्यक्तित्व सेहो छथिन। आ मन्दिर सबके लऽ कऽ खास कऽ कऽ जे एहि मन्दिर सबके अगर जोड़ि दै छै, जेना जानकी मन्दिरमे दर्शन आदमी अबै छै पर्यटक सब, ओहि प्रकार धनुषा धाम, श्रीश्वरनाथ, जनेश्वरनाथ, कपिलेश्वरनाथ, एहि सबमे ओहिसँ की हेतै जे एहिठाम आर्थिक वृद्धि सेहो हेतै आ एहिठाम जे छै से ई प्रख्यात सेहो हेतै। लेकिन एहिपर सरकारवला अधिकारी सबके ध्यान नहि दै छै। अपने सब आबि कऽ एहिठाम सब बाबा दर्शन करब, अपने हाथ से पुण्य के भागी बनत। आ एहिठाम एना छै से ऐतिहासिक मन्दिर छै। आ एहिठाम आबि कऽ अपने सब एकदम नीकसँ दर्शन कऽ सकै छी। एहिठाम प्रहरी स्वयंसेवक सब बहुत ज्यादा प्रचलन प्रचलित रहतै। आ एहिठाम अपने सबके दर्शन कराबमे सहभागी करेता। आ हमसब जे छै से अखन ई महादेवके ई महीना छै आ ई श्रावणमे खास कऽ कऽ हमसब अपने सबके विभिन्न ठामके जे छै से लिंग सबके दर्शन करायब, महादेव सबके दर्शन करायब। आ अखनके लेल स्पेशल टीवी के स्पेशल रिपोर्ट से बिदा लेब। नमस्कार।